छै खूब बहिन होइए हमरा। हे माँ सरस्वती, अरे 20टा मूर्ति के 21टा मूर्ति के मिस्त्री जी, हाँ जी। काम तो बहुत बढ़िया से होते हैं। हाँ, हाँ, काम आपको ठीक से करिए। अच्छा। आपको दाम में तो हम कमीशन नहीं कम करा रहा है। सरस्वती माता का ऐसा ऐसा बहुत बढ़िया बढ़िया चेहरा बनाइए। अच्छा, अच्छा। आपको 22 गो मूर्ति के बेना हो गया। जी, जी। 22 गो सरस्वती माता को हम बेना पकड़ लीजिए। आपको इतना मूर्ति है, फिर 2 आदमी 1.5 से 3 आदमी के आने के मूर्ति खरीदने के लागे। हमको बहुत अच्छे से बना रहा है, बहुत मेहनती मिस्त्री, बहुत धन्यवाद कारीगर का। ऐसा ऐसा अरे बा कते नीक मगो, कते मूर्ति हमरा नीक गो। ए, कतो हे माँ सरस्वती, ए आब यह सब कोई हमरा ले ले एठना मूर्ति गो, एक रति गो। हमर मूर्ति माँ सरस्वती माता कते नीक छी गो, कते नीक छी गो, कते मुनाफा कराबिय, बड़ खर्चा देने छै हे गणेश भगवान, बहुत खर्चा लगेलियै मिस्त्री में, बड़ पैसा लगेने छै हम। चलू सबसे हे। बढ़िया मूर्ति हमरा अरे सुनू तीनू ना। मूर्ति लेबै छी। तीनू आदमी एके रंग के मूर्ति लेबै ना? हाँ। तऽ 3 गो मूर्ति लेबै। हाँ, तऽ हरिण कमो रेट लेतै, पर, हरिणो बुझलियै? बनायल हाँ, छै। अच्छा, लेकिन ठीके एक छै। रंग के तीनू खोजम तऽ एक रंग के। हाँ, तऽ कमी कम भगवान रेटो कनि छै। कम लेतै। बाप रे, बड़ी नीक नीक मूर्ति छै लेकिन। माँ छै से देखियौ कते नीक सच्चा छै, आ मिट्टी एकरा देखियौ सबके एक- कथी करै छियै? मैडम। साँच छै अंगुरी और ई फूल तूल जे दै छै ना, मटुक हाँ, हाँ, तटुक, हाँ। से नहि छुबी बनेने छै। अच्छा, ई डिजाइन जे छै से भगवान में एही में हाथ। हाँ, सबटा हाँ। मेकअप, मेकअप। मेकअप। अरे सुन गे डिजाइन, डिजाइन सब, जे जेहन डिजाइन करबै अच्छा, तऽ तेहन सुन डिजाइन हम बनबै सब छै। तऽ पसंद कऽ लेला, अहाँ अपन मूर्ति के पसंद कऽ लू ना, चलू तीनू आदमी लऽ अच्छा, लै छी। एने जे छै से एने आइयो तऽ ई जे छै से बड नीक छै। आइ के तऽ अखन हाथ आर छेबे नहि करै। अरे बनेतै, आब बाप जोड़तै। लेल ई छै गे। अहाँ ई पसंद कलियै है? हाँ। ई पसंद भैया, कऽ ई अहाँ पसंद कलियै, लेकिन एहिमे हाथ कहाँ छै? आब देतै, आब बाप रे। बनबैते सिर पंचमी दिना बनबै सब तऽ चलि जेतै हमर। चलू अहाँ अपन पसंद करू तऽ। अच्छा, एने चलियौ तऽ मैया। हाँ। चलियौ तऽ। मिस्त्री अपन देतै ने हाथ बना कऽ। हाँ, बनेतै, तब बनबैते। मैया, एने आइयौ ने, रहै छै मैया। ओकरा तऽ। बनते छै अखनी। एने आइयौ तऽ। आ देखियौ ओना मूर्तियो खसतै ई सब। नहि खसतै, धीरे से चलू। आ तऽ हम अपन पसंद कल खाली एक अहाँके बच्चा ले लियौ, आ बियाना दऽ देब, आ एक दिन पहिले लऽ हम तऽ जायब। पसंद एने आइयौ कर तऽ मैया। लेलियै। हाँ। हे ऐसे में अहाँ देखियौ, पसंद करू कोन लेबै। अहाँके हम बतबै छियै, एने आउ। मैया गे। हे। लेकिन नाक मुंह आँख बड़ी सुंदर मैया। मूर्ति। नहि, कमो दाम वाला सुनू छै, ने। बेसियो दाम वाला हे, छै। ई तऽ हमरा बड़ नीक पसंद भेल। वएह लेबै तऽ वएह लए लिअ। लेकिन एहिमे हाथ तऽ या अंगुरी कहाँ छै मैया ये? ए, मैडम जी, आब हाथ और अंगुरी और जोड़ते। अगिला साल जे हमरा देलियै रहे सब अंगूर 10 गो अंगूर बनल ए, छै। मैडम जी, बनबैते छै, अहाँ कोन लेबै तै किसिम के मैया। अच्छा चलू, एगो ई भऽ गेल आ एगो ओहि कोन पर के भेल। हाँ, एकटा ओ, एकटा ई, 3 गो मूर्ति भऽ गेल। आ, चलू 12 में दाम करबै। आउ उ मैडम। चाहे जो उ कहियो मूर्ति नहीं लेना छै। आउ एने, आउ एने। अच्छा, कोने चलू। हाँ। अच्छा मैडम। ठीक छै, आब दाम करू। मैडम, एने आउ। से लेकिन बादामी छै। आब जे छै से अतः हम मूर्ति ले से हटि कऽ हमरा मूर्ति में ठेस लगी तऽ अंगुरी अच्छा, और सुनू ना, जोड़ना अच्छा, छै। भऽ गेलै, बात खत्म करू। हाँ। कतेक रेट लेबै ई मूर्ति के? 3 गो, आगो उ वाला एगो, ई 3 गो मूर्ति के कतेक पैसा हम मांगै छी? पहिने ई बात करे रे बौआ रे, ओहि मूर्ति के 2000 लेबो। तू बड़का मूर्ति लेना ओहि छी। कोना वाला हाँ, के? तऽ बस। हाँ, ई लेना छी। जकर हाथ नहि छलै एखन। आब जोड़तै। अच्छा, अच्छा। हाँ। 2000। कतेक लेबै हंस हाँ। वाला के? 2000 में। अच्छा, हंस वाला के? रह न, पहिने एक ई एलै, पहिने एकरा बात करऽ दे ने, तब अच्छा, तोरो ठीक, बात करबो। 2000 में हाँ। तोरा 99 टका देबो। 99 टका? हाँ। ओतेटा मूर्ति नहि हेतौ तऽ कमे दाम वाला ले, छोटको छै। भगवान के जते में दे दे। 2000 वाला छै। बुझलियै? भगवान के दाम नहि जे छै से एक बेर जे होइ छै एहिमे से बौआ पटका होइ छै। हमरा बहुत लागत करल जे माँ सरस्वती में हम बहुत पैसा फंस अच्छा, गेलियै। ठीक छै, ठीक छै। और 2099 टका देबो से आरो कहलियै। ए, बेसी। हाँ। जय हे माँ सरस्वती, हाँ। देखिया एक राति गोल लगै छै। की देखी बुढ़िया खुश भए गेलै, 99 अच्छा, टका सुनू ना, देलियै। हमरा कतेक पैसा लेबै हमर मूर्ति के? तू छोटका छै ओहिसँ नहि, कनी। नहि हैया, ओहिसँ कनिये सन छोट ए, छै, बराबरे बड़का। में छै। हाँ। जो तोरा 1500 दिए, कनिये 1500? छोट छै। अच्छा, ठीक छै। अच्छा माय, हमर उ जे छै से अखन अंगुरी नहि पड़ल छै हंस वाला के, ओहि के कते जे छै? तोहर 3000, ओहि हंस वाला के जेहन मूर्ति तेहन दाम। माय, तऽ सबसँ ज्यादा हमरे जे छै से सबसँ बढ़िया टॉप मूर्ति तोरो छै ने, ओहिमे बेसी लगत खरे तऽ रंग टिप लगतै। तऽ ठीक छै, अहाँ जे छै से हमरा 3000 मे देबै। हे मैडम जी, बेसी दाम नहि कहलू, बड़ खर्च लगल छै हमरा मूर्ति। ए, एहन एहन मूर्ति अरे सुन। बनेने छी। अरे सुन, अरे सुनू। बोलू। देखियौ, मार बोला नहि होइ छै मूर्ति में। हाँ, नहि होइ छै ई माता मूर्ति में। सरस्वती के छै बुद्धि ज्ञान सब कुछ अहाँ दै छै धिया पुता के, अकरे बदलत। 2 टका बेसिए लगै छै, देखै छियै, 2 टका हम बेसिए देलियै ना। नहि, तऽ हम मैडम कहाँ जी, हिनका कम सुनू। दऽ रहल छी? हाँ, अहाँ अच्छा एक टका दियौ। हमरा बेसी देबै, अहाँके विद्यार्थी एकदम सुपरहिट भए जेतै अच्छा स्कूल में। अच्छा ठीक छै ई नैया। गप कहिलकै। बढ़िया गे, तीन हमहूँ सुनू, सुनू। बढ़िया बनि जेबै ना। ए, कहै तऽ चपार खुश भए जेतै विद्यार्थी पर पढ़तौ। हाँ। ए, सुनू, सुनू। तहूँ हाईलाइट भए जेतै। हाँ, ठीक। 3051 टका हम अपना तरफ से अहाँके दऽ हे रहल छी। माँ सरस्वती, बेसिए के दै छै, बेसिए के दै छै, गोर लगै छै माँ सरस्वती। अच्छा ली, 3000 सब रुपया कल दै सुधरि छियै गेलै बियाह में। व्यापारी सब। ठीक ना? तीनों आदमी के 3000 रुपया ना भऽ गेल, आ जे बाकी के पैसा जहिया ले जायब मैया, भऽ गेल ने? हाँ। लेकिन जायब ना, लेबै मैया, हंस वाला मूर्ति हेर फेर नहि हाँ। करबै। सुन नहि, मूर्ति लेकिन हेर फेर नहि होइ छै श्री की? पंचमी से एक दिन पहिले लए जेबो तोरा साँझ में। गाड़ी लए के चलि आबियह। हाँ। अपन गाड़ी तू लए के चलि तहूँ चलि आबियह सवेरे श्री पंचमी दिन। हाँ। जाबा 4 बजे सब मूर्ति हमर चलि श्री पंचमी दिन एक दिन तीन पहिले मूर्ति के रंग का अलग में साइड करे के दे, फेटाई नहीं नहीं होतै। फरक हाँ, पड़तै। चलू, चलू, चलू। मूर्ति नाम सरस्वती मैया की जय। जा। ठीक छै, चल। ठीक है, चल। जय सरस्वती माता। मेहनती केने रहियै तऽ हम कहै छलियै 2000, 1500, 3000 आ सब कोइ बेसिए के देलकै। एबरी सरस्वती माता हमरा ढारल छै। जय हे माँ सरस्वती माता, सब मूर्ति हमरा अबरी नफे में बिकतै। 2 लाख टका अबरी कमेबै मूर्ति में हम। नमस्कार दर्शक लोकनि, अहाँ सबके हमर टीम मिथिला डॉन यूट्यूब चैनल की तरफ से सरस्वती पूजा के ढेर सारा शुभकामना दऽ रहल छी। नमस्कार। ई हमर सरस्वती जे हम बनेने छी घरमे कारीगर मिस्त्री लगवा कऽ, बहुत धन्यवाद। नमस्कार अहाँ सबके। ई जे देखब हमर सरस्वती पूजाके, अहाँ सबके खुश भए जायब। नया नया वीडियो अहाँ सबके सभा घरमे विद्यार्थी एकदम दुआ देतै, विद्या हेतै एकदम हाईलाइट। नमस्कार। सरस्वती पूजा के ढेर सब ना शुभकामना, और एक कॉमेडी के अहाँ लाइक करब आ सब सब्सक्राइब करब। नमस्कार। सबसे पहिले दर्शक बिंद सबके सबसे पहिले हमर नमस्कार। ये मिथिला डॉन चैनल से जे अहाँ सबके ई कॉमेडी अहाँ सबके नीक लागल हैत तऽ लाइक, सब्सक्राइब और शेयर और कमेंट और लाल बटन दबाय ला नहीं भूलब। कोई ना भूलब, लाल घंटी बटन दबाइ दबाबै ला ला बिल्कुल कोई नहीं नहीं भूलब, भूलब। बिसरब नहीं। हे हे, रुको रुको यो, जाय कतऽ छियै ओहो बिना चैनल के सब्सक्राइब केने? नव नव मैथिली कॉमेडी वीडियो देखबऽ के लिए अखने सब्सक्राइब करू मिथिला डॉन। मिथिला डॉन चैनल सब्सक्राइब करू ताकि कोई भी नया वीडियो सबसे पहले अहाँ तक पहुँच सके। आ सब्सक्राइब तऽ करबे करब, लाइक, कमेंट और शेयर जे छै से करनाइ नहि भूलब। और हाँ, एकटा छोट मोट विनती अहाँ सबसे कऽ रहल छी, अहाँ सब केहन टाइपके वीडियो देखे चाहै छियै से कमेंटमे जरूरे लिखब, ताकि बहुत ही जल्दी अहाँ सबके वीडियो बना कऽ दे सकी, ताकि देखैत काल मनोरंजन हैत। और हाँ, एकटा और ध्यान से सुनि लियौ, अगर हमरा से बात करे चाहै छी तऽ हम बहुत जल्दी लाइव आबैवला छी, ताकि अहाँ सब हमरा से संपर्क बनाए रखू। और लाइव आबैवला छी, जे अहाँ सबके बात हैत ओ हम आपसमे बातचीत करब। धन्यवाद। अगर हमर वीडियो से अहाँ सबके तकलीफ हैत तऽ ओहि लेल हम सॉरी, माफी मांगै छी। एहन कोनो बात नहि छै, हमसब अहाँ सबके मनोरंजन खातिर, इंटरटेनमेंट खातिर ई सब वीडियो बनाबै छी। अहाँ सब एके दिल पर नहि लेबै, ठीक ना? नमस्कार। हे हे, रुको रुको यो, जाय कतऽ छियै ओहो बिना चैनल के सब्सक्राइब केने? नव नव मैथिली कॉमेडी वीडियो देखबऽ के लिए अखने सब्सक्राइब करू मिथिला डॉन। मिथिला डॉन चैनल सब्सक्राइब करू ताकि कोई भी नया वीडियो सबसे पहले अहाँ तक पहुँच सके। आ सब्सक्राइब तऽ करबे करब, लाइक, कमेंट और शेयर जे छै से करनाइ नहि भूलब। और हाँ, एकटा छोट मोट विनती अहाँ सबसे कऽ रहल छी, अहाँ सब केहन टाइपके वीडियो देखे चाहै छियै से कमेंटमे जरूरे लिखब, ताकि बहुत ही जल्दी अहाँ सबके वीडियो बना कऽ दे सकी, ताकि देखैत काल मनोरंजन हैत। और हाँ, एकटा और ध्यान से सुनि लियौ, अगर हमरा से बात करे चाहै छी तऽ हम बहुत जल्दी लाइव आबैवला छी, ताकि अहाँ सब हमरा से संपर्क बनाए रखू। और लाइव आबैवला छी, जे अहाँ सबके बात हैत ओ हम आपसमे बातचीत करब। धन्यवाद।